छी ओतऽ देखी ने महींस गोबर के घिना देने छै। गे बुढ़िया, हमरा बुते नहि हेतो। तू नहीं करबी तो और के करता है? हैया ई करतो, भरि दिन फोन चलबैत रहै छै। ये भाईजी, अपन काज से मतलब राखू, हमरा नहीं फंसा ई सब काज में। गई बुच्ची, कनिए गोबर से साफ कह दी न। कनिए हो या एक छिटा हो, हम नहीं साफ करबो, कहिए या बिल्कुल ना छू। किया, तू महींस के दूध दही नहीं खाई छी? देखी माँ, पर्सनली जा रहल छै। ए चुप रह, कुकुर बाना छ तू दुनू, एको गो काज नहीं दे तोरा दुनू बच्चा। यौ, कुट्टी काटना छोड़ू, जा के बर्तन धोइयो ग, साँझ भेल जाइ छै। दमिया ता मना के देखा। हे चुप बंदरिया, नहीं तो हर चीज में कूद जा। ये हम के घर के जोन छियै? जोन ने तऽ राजा छियै। देखबी बस कहिए देबो मुंह कम, बहिन छ तै दुआरे हाथ रुकि जाइ छौ। यौ, डायलॉग बाजी छोड़ू, जा के बर्तन धोइयो ग, नहीं तो हम अहाँ के धोइ देब। बियाह केला के बाद आदमी किछो नहीं सीखे छै, लेकिन बर्तन धोनाइ सीख जाइ छै। वाव। हे, हमर माँ के फोन छियै, ढंग से बात करो, नहीं तो एते निपटा दे। हेलो। माँ, गोर लगै छियनि। निके रहू, की करै छियै? आ हैया एसी चला के बैसल छियनि रूम में। वाह, हमर बेटी काज करैया न? नहि नहि, सब काज तऽ हिनकर बेटी करै छनि, हम तऽ बस एसी चलेलहुँ और पड़ल रहलहुँ घर में। अरे, छियै ककर बेटी? हँ, सबटा गुण तऽ हिनके वाला छै, देखिए रहल छियै। माँ, बर्तन के बहुत आवाज आबि रहल छै, इहो बर्तन धोइ छथिन की? एगो बर्तन ढंग से नहीं धोई होइए। ये सीख रहल छियै धीरे धीरे। धो ढंग से। जखन बेटी से बात करो तखन ई मनसा किछु ने किछु कहिए देत। हेलो। ई सब छोड़त, ई कहत जहिया से हमर बेटी हिनकर घर गेलनि हँ, जिंदगी तऽ स्वर्ग बना के रखने छनि। हाँ हाँ, जहिया से हिनकर बेटी एलनि हँ, जिंदगी नर्क बना, ई स्वर्ग स्वर्ग कहै छलै यै। ई कथी का बात छलै? नहीं गई माँ, ओ बिलाड़ि बर्तन गिरा देने।